जय मिथिला जय मैथिली। स्वागत ये हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहार में। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करै छी अहाँ सब गोटा नीक है। हर हर महादेव अहाँ सब गोटा के। अभी बज रहल ये रात के 8 और हम आयल छी किचन में खाना बनबै के लेल और खाना में बना रहल छी, देख सकै छियै कटहल आलू, यानी कटहल आलू के सब्जी और रोटी दूध आम। क्या तऽ रातका खाना, अभी तऽ कटहल के सीजन यऽ तो कटहल के सब्जी हमरा बड़ नीक लागैए। बाकी बच्चा सब खायल नहि चाहैए, लेकिन फिर भी खा लैए बढ़िआँसँ अगर बनबै छी तऽ। तऽ ओना दूध आम यऽ तऽ मैनेज भए जायत। अहाँ सब गोटा बनल रहू वीडियोमे और वीडियो देखब पूरा जे हम कोना बनबै छी खाना, कोना बनबै छी हम कटहलके सब्जी। देख सकै छी अहाँ सब गोटा, हम आबि गेल छी किचनमे खाना बनबैके लेल और खाना बना रहल छी अभी कटहलके सब्जी और रोटी। और रातिका खाना बना रहल छी हम, किया तऽ ओ रातिमे हमरा सब रोटिए खाइ छी। अहाँ सब गोटा की खाइ छी से कमेंट कऽ के बतायब। हमरा सबके तऽ रोटी खाइए और अभी आमके सीजन यऽ तऽ ज़्यादातर रोटी ही बनैए, दिनोके बेसी रोटिए बनैए, भात मतलब बहुत कम बनैए। जब भी मीट मछली या कुछ बनत, छोला या कुछ मतलब, तखने टा भात बनैए, नहि तऽ भात बहुत कम बनैए। आओर एहिठाम देख सकै छी हम आटा सानि रहल छी आओर आटा सानल भए गेल यऽ हमर। आओर फेर हम आयल छी एहिठाम बेसिनमे एतने बर्तन रहै राखल, साँझमे जे नाश्ता सब करले रहै बच्चा सब आओर फेर चाय ताय बनल रहै तऽ वएह सब सबटा राखले रहै। तऽ हम सबटा बर्तनके फेर माजि रहल रही आओर नहि तऽ पूरा फैलल फैलल लागैए घर किचनमे। तऽ हमरा हैत जे उम्हर खानो बनाबी आओर एम्हर जे बर्तन तर्तन जे भी छोटा मोटा रहैए सबटा बर्तन सब माजि माजिके राखि दै छी हम धोआ धोआ कऽ। के सब एना काम करै छी हमरो कमेंट कए कऽ बतायब। आओर कतऽ कतऽसँ अहाँ सब गोटा हमर ब्लॉगके देखै छियै सेहो हमरा कहब, कोन कोन जगहसँ, तब ने हमरा पता चलत जे अहाँ सब गोटा कतऽ कतऽसँ हमर ब्लॉगके देखै छी, कोन कोन जगहसँ। आओर गाँव, अहाँके गामके नाम की छी, अहाँ कतऽ रहै छी, कोन शहरमे, हमरा सब गोटा कमेंट कए कऽ जरूर बतायब। आओर एहिठाम देख सकै छी हमर बेटी पढ़ाइ कए रहल यऽ। बेटाके पढ़ाइ लिखाइ भए गेल यऽ हमर, करल उठि गेल यऽ ओ पढ़िकऽ। ओकर बाद जे आओर एहिठाम देख सकै छियै हम घरके मन्दिरोके दर्शन अहाँ सब गोटाके करा रहल छी। आओर अभी घरमे कोइ नहि यऽ, बस हम किचनमे खाना बनबै छी आओर बेटी हमर पढ़ि रहल यऽ आओर बाँकी सब बच्चा सब मन्दिर पर यऽ, तीनोटा दुनू भगिना भगिनी हमर बेटा, किया तऽ तीनू मतलब एतबा गर्मी यऽ ने अन्दरमे जकर चर्च नहि यऽ, तऽ ओहि लऽ कऽ सब मन्दिर पर यऽ। आओर मन्दिरे पर सब मतलब हवा ठण्डा ठण्डा कने मने आबैए तऽ एहिठाम बैसल यऽ। आओर एहिठाम हम फेर आबि गेल छी रोटी बनबैके लेल। आओर सबसँ टफ काम यऽ गर्मीमे रोटी बनाना। आओर ककरा सबके नीक लागैए रोटी बनबैमे सेहो कहब, आओर ककरा सबके गर्मी लागैए रोटी बनबैमे गर्मी महिना सेहो हमरा कमेंट कए कऽ बतायब। हमरा तऽ नीक लागैए, बाँकी मतलब हमरा भात तात से बढ़िआँ रोटी लागैए बनबैमे, किए तऽ भातमे पूरा बर्तन बहुत ज्यादा गन्दा होइ छै आओर रोटीमे मतलब सौंठल लागै छै खाना, मतलब गन्दा जल्दी नहि हैत। रोटी सब्जी या किछु खाए कऽ अहाँ उठि जाउ तऽ जल्दी खिरल नहि रहत, गन्दा नहि रहत। तऽ एहि लऽ कऽ हमरा रोटिए नीक लागैए, लेकिन कने बनाना टफ छै गर्मी महिना, बेलू बनाबू, लेकिन हमरा फटाफट बेलायल चलि जाइए रोटी। ओतने सिझैएमे टाइम लागि जाइ छै जितने हम बेल लै छी। बहुत जल्दी जल्दी हम बेलै छी रोटी। हम रोटी 3टा 4टा बेलके पहिले राखि लै छी पहिले, मतलब गैसपर जा एकटा रोटी हैत तऽ हम 3टा 4टा गोलीके रोटी हम बनाकऽ बेलके राखि लै छी। एहिठाम देख सकै छियै सब्जियो चढ़ल यऽ आओर रोटियो हम बेल रहल छी। गर्मी तऽ पूरा करले यऽ, पूरा टफ गर्मी यऽ, एकर चर्च नहि यऽ। आओर एहने जीवनी जा रहल यऽ, हाउस वाइफके जीवनमे इएह सब छै। घरमे भोरे उठू, भोरे काम करू, साँझ हुए साँझ काम करू, दुपहरमे काम करू, भरि दिन तऽ अहाँके कामे रहत, कामसँ छुटकारा नहि। आओर जखन भी कामसँ छुटकारा मिलत तऽ कने मने आराम मिलत। तऽ देख सकै छियै हम केना पसीना पूरा हाल बेहाल यऽ पसीनासँ हमर। आओर आब जाइ छी कने मुँहपर पानि तानि मारब, ओकर बाद जे यऽ सड़ि जाइए। कने हवा तवा लगायब, कने देह ठण्डा जायत, तकर बाद फेर खाना ताना लगायब। देख सकै छियै, हमर खाना बनिके भए गेल यऽ रेडी। आओर अहूँ सब गोटा आबू खायके लेल। कटहरके सब्जी, रोटी, दूध, आम अभीके हमरा सबके खाना यऽ। आओर ई दूधके बड़ा गर्मी यऽ। भए गेल, हमर खाना पीना बनि गेल यऽ। खाना पीना बनि गेल कम्प्लीट। कटहलके सब्जी, रोटी, दूध, आम, रतुका भोजन। तऽ अहाँ सब गोटा बनल रहब पूरा ब्लॉगमे। ब्लॉगके पूरा ज़्यादासँ ज़्यादा देखब आओर ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब, सब्सक्राइब करब चैनलके। अहाँ सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम।